गोटेके नमस्कार आ बहुत बहुत धन्यवाद। पहिल बेर भेल छै जे मतलब भाइ मैथिल जे ब्राह्मण आओर जे भी मैथिल समाज छै, ओहिमे मेल मेम्बरके तऽ हमेशा स्वागत होइ छै आ हुनकर सम्मान होइ छै। आ ई पहिल बेर छै कि हमरो सबके कनि जानकी बनैके मौका भेटलै। आ हम भागलपुरसँ छियै, लेकिन हमर मैथिली ठीक करैमे नंबर 1 हमर हस्बैंड आ नंबर 2 रितु दीदीके भी ओते हाथ छै। ओ हिन्दी बजबे नहि करै छथिन तऽ हम की करियै? ताहि दुआरे हम बहुत अच्छा प्रोग्राम छै आ हमरो सबके नीक लागलै कि चलू, हमरो सबके कोइ महत्व छै, हमरो सबके कतहु वैल्यू छै कि हमसब अपन आपके स्टैंड करऽ सकै छियै। आर नेचुरल छै, बाँकी सब बहुत अच्छा छै। आ हम चाहै छी, जेना हम सीख गेलियै, जेकरा नहि आबै छै ओहो चाहथिन तऽ सीख जेथिन। टूटल फूटल बजथिन, लेकिन सीख जरूर जेथिन। आ डॉक्टर श्वेता, डेफिनेटली अहाँ तऽ सीखिए लियौ, कियाकि अहाँ जतेक अच्छासँ मिक्स कऽ रहल छियै। हाँ, बुझै छी, बुझै छी। तो इतने अच्छे से मिक्स कर रहे हैं तो नेचुरल है कि थोड़ा तो सीख ही सकते हैं। कनि कनि थोड़ा बहुत सीख जाइए। ठीक छै। आर अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।